हेलो हाँ बेटी चिंता नहीं कर सन्यास बनबै छियै गए पूस मास ने कथी होइ है प्रसिद्ध हाँ बगिया बनबै छियै चिंता नहीं कर हे तोरे सन्यास ला पठा दै छियै कहिया ई सासु ननद के हमर हमरा हाथ के जे खेतै ने समधि गदिया नच नच भरतै कहने रहै जे समधि नहीं हाथ के बगिया खाए हाँ हाँ तऽ ठीक है केकरो दिया पठा देबै ने ओकरा घरे हम नहि छियौ देबऽ वाला कैला एक गाँव नहि है बियाह भेल हमरा बेटीके तऽ कथी हम पुतहुओके नहिरा के दिया तऽ ओकरो दिए तो चिंता नहि कर तोरे देब बेटी ला बगिया बनबै है हमरा देह में अगिया लगा कऽ गे झुमकी तोरा दीदी के पठेबो ना माय बगिया बनबै छियै नहि कटै छी काली बेटी ला कऽ भेजबै नहि अपने हुरबै कते मजाक करी देखै छी माइयो कते नभा के ऐसा मजाकुआ छियौ हम तऽ कथी कथी के बनेने छी माय कुत्ता के बिलाय के नरिया के सुगर के कते मजाक करी माय एकटा खाइयै के बा मारबो अखन ते हम हाँ हम जानै छियै कम भऽ जेतै ने माय अब एक जगह थोड़ी है एकटा मतलब ई बौआ के अथी ससुरा एकटा हमर नहिरा दू जगह भेजबै तऽ कम नहि पड़ि जेतै सखे ने आगि लगा देबा बुझला बाप मतार के कहिया आगि लऽ कऽ पटपटा दे हाँ आइए माँ एकेटा गाँव तऽ नहि भेजबै ओहिमे अहाँ अहाँ बेटीके ससुर ओहिमे हमर नहिरा तऽ कुछ रहै ओहि मुँहे ओहि मुँहे तऽ अपना बेटी लए केलियै तऽ हम अपने केलियै ने अहाँ तऽ नहि भिड़ लिअ बेसी अहाँ अहाँ समधिनी छी तऽ ओतना अहाँके फर्ज नहि बने देखियौ फरज वो निसखिया के ओकरा फरज रह चाहिए जे बेटी एतऽ लै कटी है बेटी लए पठौती हम अपना बेटी लए पठबै छी अच्छा ठीक है लिए हाँ तऽ ठीक है कि झूठ कथी है बात बजे सोखा साकी पूछ अबैया रन होने तऽ पकबू बनबै अबैया बेसी बगिया बगिया करी एकरा हम एहन ट्रिक लगेबै बगिया बगिए रहि जेतै ये गोलगप्पा बौआ यौ यौ कथी करै छियै बैठल छियै कहलियै एकटा हमर काम है कनि कऽ दिअ ने नहि नहि करबै हम कैला हमरा पैसा देबै तब करब गै माँ गे कते घूसखोर में अहाँ घूसखोर बुझाइ छी यौ नहि पैसा देबै तब करब ओना नहि फ्रीमे होयवला है अच्छा ठीक है हम 50 रुपये देबै एकटा काम कऽ देब हाँ कोन काम करब से कहू कोनो ओहन काम नहि खाली अहाँके हमर नहिरा जाय पड़त चलि जेबै बुझलियै हाँ चलि जेबै पैसा लेकिन दिअ पड़त हाँ दियाब अच्छा ठीक अच्छा ठीक है हम अबै छी कनि देर 80 चुटकी 90 ताल रगड़ के खैनी मुंह में डाल यै हाँ सुनू ने हे माय छलैया फोन कयने हाँ तो कथी भेलै तऽ हाँ बगिया बनेने है कहाँ लऽ के अयती ओहिमे खुशी होय वाला कोन बात है ओकर फर्ज है ना लगेबे करतै आ बगिया आनी है कोनो सोना चांदी नहीं आनी है खुश भऽ के अयलक कहाँ तो खुश नहीं होती वो कहाँ दिल कहाँ के मतार को बना के ए मन बता देता तो बेटी जे माय घर तो अयबे करतै ना मुँह करी छै जो घर में कोनो चीज ला तो अहाँ के मतार खलर ढुका के ए हमरा माय के बारे में कुछ बोले ना तो जीव काट लेबो काट देबो घर में हाँ अंशा केना छी हाँ हम ठीक छियो कहलियो कहलियो सनिए से भेजै छियो बुझली हाँ बाबूके कहि दिए हाँ अखने भेजै छियो आ भेटबी ने तऽ मतलब खाली है आ ककरो कहिए नहीं बुझली हाँ ठीक है सब ठीक है ले राखै छियै ले कतऽ गेलै गै या अइले दादी सैया बाबू हौ हाँ हे दीदी गाम से नहीं दीदी बगिया पटबै है बगिया हाँ, बहुत कहलक अच्छा है। बहुत अच्छा आब ककरो नहीं कहन ठीक है हम कैला कहबे के कहू गाय दीदी के ननद ना इहे गो हमें बसी है कोनो पता लग जीतू ओकरा तब हम कैला कहबे अपना घर के बात दोसर घर में जेबे थोड़े कहले से है नहीं कहू काका गिलास वाला जो हाँ की हाल खबर है ठीक है अपन कह केना छ हमरो ठीक है कहलियो तोरा बेटी घर से कोनो सनेस आलो है कि नहीं ना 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 नहीं आलो ना ए हाँ, कैला पूछ ले लिया हमरो ससुराल तो वही घर में ए हाँ उ बात तो मालूम है हमरा नहीं सेहा कहलियो काका त गधा के उ बात कहे वाला है आ त खैनी दहन लाज न लगे खैली तो हमरा से मांग के खाइ छी ताय हो त केकरा से मांग खई कहत टोला में छोरा मोरा क्यों हेबे न करे आ काका भतीजा छ त कहियो काल भ जाए एकरा मठा चट्ठा बोहि दै छी माये भेजै छियै हाँ तऽ भेजबै नहि तऽ कथी तऽ एकटा कम से कम दऽ दिअ ने कम से चिखबो करब ने कते चीख चीख कइने छावा में दू तीन गो है ओ भ जते त अपने सब खाए गे बौआ मीठा वाला है जोता जोता देखिए त राम गुलाम काका है घर ये हम दाल वाला कह दो त कहे माई बजेला का अच्छे माय ओमे मीठा वाला हम दाल वाला खाएब दाल वाला खबै में दाल द के छियै बनैने अखनी कढ़ाई में है देखियो झूठ बजै छी देखियौ गा देखलियै उतरते तऽ खायब अखनी सबेरे सकाले जे हमरा बेटी के दऽ अयतै तब ने बढ़िआँ होतै गेलैया कोई आदमी जे है से नहिरा के इएह मोटरी लोक के आस रहै है भाय भौजाइ कखन ककरा की करतै जाबत माय जिंदा है ताबत अपना बेटी के कोनो चीज के तकलीफ नहि दिया से तऽ है से तऽ देखबे करै छी गे कतऽ छौरी सटि गेलै गै हल्लो करितै एतऽ सस्ते नहि भेलैया तुरन्ते अबै छी गेलै गै माय गै माय हम नहि सोचने छलियै एते आसानीसँ हमरा ई मिल जेतै मौका मिललै ने हमरा गोलगप्पा गोलगप्पा हाँ भौजी एमहर आबै ने चलियो हे सीधा हमर घरे भेज दे आ पैसा पैसा हम दऽ देब पैसा लऽ केला मरै छी नहीं हमरा पैसा दू अभी दऽ देब अहाँ जाउ ने ओतहि हम कहि देने छी दऽ दिअ बाबूके जाउ गई माय गई पैसो नहीं देलक गा ओनाहिते कहिया जाय दे चुपू न कते हल्ला करै छियै बढ़िया से पुगा देब पाछू है पाछू भागि जाउ गे माय गे कोड़ी बात हमरा फंसेतै कते जोर से बजे जल्दी से सूट पुट लगा ले आ अबै जल्दी से अखनी दिने है लगले दऽ कऽ चलि अइहे जाइ छै मोटा छोटा बन्हने है हबर हबर दऽ अबै छियै जल्दी से हाल दवरिया धऽ दै छी बुझलियै कहाँ मोटा कतऽ धऽ देलकै कनिया आइ हम मोटा कतऽ की भेलै एतै छलैया हम कर कछी बजर खस धऽ के पूरी खो, बिना चल, खो, खीर सब के खो, के। दाल बिना आइए। जीर के आ कतऽ की भेलै बगिया कथी भेलै से गो ने छलिया कतऽ धऽ देली से अहाँ जानबै ने हम के जान गेलियै देखी ग देखी ग केना बजै है अखरे बन छै के गेलियै हम ई आदमी के खोज गे माय गे हमरा नहि पता हम तऽ ओतऽ ई मजे छलै दही वाला डिब्बा रे बात ही खाउ की कहे के अखरे भरल सब उ कठौती छलैया बगिया के लऽ जेतै कोन चोर अहाँ के क्रिया है अहाँ मर जाओ माय हम नहीं देखलियै हम कुछो नहीं केलियै तोरा हम देख ले ओते हरान से छलिया बनैने बजर खसो तोरा धऽ दे हरान सब बनेने छली तऽ खेते हमर बाबा बहिन या दैया आगे केना हमरा बेटी के शौख ने सधोर क के धऽ देला दोचिया ई सब के कैला कोन छी माय गे देखी ना आई छलिया मोटा बहिन के धऽ देने के ने के ला पड़ेली कोन चोरबा आयल छलिया कहै छै मौगी के तऽ कहे हम नहि देखलियै या गई माय कोनहु तऽ भौजिए चोरा के भेज ने ओकर नहिरा में कथी कहै छै हमरा आब हम की करी छोड़ि के कहि देने छियै जे ले ना भाग्य फोन करी ना दीदी लो रुक तऽ लागता हाँ करी लागता सुराख तऽ लगबा पड़लै हाँ करी हेलो आ बेटी गे बेटी एगो एगो काम कर डकतवा लागि गेलो घरे एगो काम कर कनिका तो भौजी के नहिरा जो हाँ अब देखी तऽ ओकरा घरे बगिया गेल है कि नहि तऽ पूछ लिए आ तब तो हमरा फोन करिए ले धर बाप रे बाप कते जार भरि गेल है ये हाँ ये देखियो ने ओहे माय जे अपना ला बगिया नहीं छली पकैने से चोरी भ गेलै चोरी नहीं होता हो तो झूठ बजल बुझले झूठे के बगिया खाइए कांदन खुशी से छले उड़ैत नहीं है हम कत कहै छी एक बाजी ओकरा घरे जाउ ने फूलो घरे अरे हम नहीं जाऊ देखा जाउ ने कथी कथी चीज देखम हुलकी मार के हाँ तैयो जाउ ने पूछबै से कुछ आयल है ओतऽ से कि केना हम अगाड़ी पूछने छले तऽ कहलकै काका कुछो नहीं आबे वाला है बोल जाउ ने एक बाजी तऽ जाइ छी देखे जा तऽ बड़ी मजा आबो खाए में मस्त बहुत दिन तक कैला हुलकी मार छी रो नहीं कुछो केना तकैत रहियो दाम की जाने ओकरो घरे आयल होते बगिया में तऽ उ कैला हुलकी मार के अबे अपना ताके ले बिला ने तू हुल हुल कर ने फिर हाँ खाइ छलैया वेहे होते चोरिया वाला है तो कुछ नहीं बात हम या तुरंते अबै छी चिंता नहीं कर ले रख धर बेटी धर गे कतऽ गेले आ गए छुछुयनी वाली कथी भेल मुँह ने बजर नहीं गिरलो झूठ बजै चल नहीं चल कथी भेल तो अपना नहीं चल कैला हम बनेलियै ओते शौक से कहले बेटी के हम सनेस पठबै छी ई अपना बहिन के धऽ देलियै कंठा सारू रे बड़ बौना बुनठा बुढ़वा के होतै माये यहाँ के शपथ हम कुछो नहीं कहने चल ना हम सब बुझ गेलियै चल वो तऽ तोरा बेइज्जती करबाउ चल चुपे चापे माय सुनू ना कथी एना जे अहाँ समधियाना जेबै तऽ समधियानाके लोक सब कथी कहतै कि एकटा बगिया लग अथी समधिनी खेखना करै है खेखना नहि करे हे आब जमाना चलि गेलै ए आब अखनी समधियाना सब कोइ जाए हमहूँ जेबै चल चल निकल तो पठा देलही ना माये। पठा देलही ना तो चल ना कथे खुसलिया कथी ला छोड़ दे तो चल ना तो चल ना तो तो जेना हमरा बेटी के तो हमरा निराश कैले तो एकटा बगिया लगे ला हाँ एकटा बगिया एगो दंछी लागिया मारि करबो चल तो चल चुपचाप चल चल खा लेथिन कहियो बाप जिनके नहि खैने छथिन जे जे मन होइ से कंठा सारू कऽ लेथिन बेटी के इहे कुकर्म सिखैने छथिन कैला है हम बात बोल छियै भेज के उल्टा ले अहाँ गाड़ पड़ै छियै जे के भेजल कहिया भिखारी करे भेजतै जब नहीं भेजे के था तो नहीं भेजतियै ने बेटी के कहू हम अपना बेटी लागे छलियै पठौने तऽ केहन कुकर्मी है जे अहाँके कंठा सारू करै लए कऽ दुनू के देखू समधिनी एना जे बजबै ने तऽ जते खाइ पी ले सब बकैर देब कैला आगे आ तोरा जब नहीं भेजे के छौ तऽ कैला समधिनी से चोरा के तू भेजली नहीं भेजती ने छी तऽ नहीं खाइ हन बगिया हाँ नहीं खाना हमर जते बगिया रहे सब दऽ दू या चल गेलै मुंह उठा के चल गेलै ओकरो बेटी तऽ या तै नहीं है बेटी घर में ढुकाए जो लकैया अपने वाले घर में घुस जेतै कैला ना घुसतै और आज का हुलका नहीं छी हम बोला ना हम तो घर में घुसबो मुंह संभाल के बात करे तऽ सारे तारी चपलिया देबो तोरो देखली ना भाग से बजै छी बेटी तऽ चोरनी आ जो ना जल्दी से लकैया ना है जो लाइव के दाई ओकरा मुंह पर मार ओकर बगिया मुंह पर मार बने चोरनिया जे कहै छियै उ आब अहाँके घर नहीं रह गेल हमर घर है हम अपन घर से कुछो चोरैये हम अपन घर से चोरैले कोनो बेट खाउ के बेटी के घर से नहीं चोरैले आगे। हे चुप तो सास अकेला अहाँ अकेला झगड़ा कर छी हमर नहीं रह ये नहीं बात बुझली हे एन्नी बात कर तो ये अपना घर से चोरौले जाबत काल तक हम जीवै छियै हमर बेटी के राज चल त तेहन छलै त अपन बेटा के बेटिए जरे बियाह करा देथिन हमरा जरे केला करैलियै कैले रहो बाप के खरकटी लागल कैले कतौ लड़का नहीं भेटै हम सब दांत बुझे नहीं रह गेलिया एहि दुनू खा गेलै बगिया खेबै नहीं हेतै खेबै जहिना जहिना बनली तहिना उठा के कंठा सारू कऽ लेलक ने था चल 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 भऽ गेलै हमरा कथी है हमर घर के आदमी नहरा के आदमी खा लेलकै ना भऽ गेलै बच्चो केहन मर्दान मिसाउस हो गई यह ने है तू बियाह है करा देने छथि हमर मर्दन मिसाउस वाला घर में त अपना आई देखै केहन है से।